तोहर गेलो धान ललिया बुझ गेलही। सार का ये ने ओकरा मन ठिका आ एकरा बहुरिया के लेल के ई गोलिया आब कह कोना करबही तू। कते सुंदरता छै ने जे हम सोचने नहि रहियै जे भौजी हमरा लव करते या चाहे हमरा से बात विचार करते चाहे प्रेम करते। चल ना ओतऽ। कथी ले टंगल? चल हमर दही ने रन गो, जे कहै छौ से रन गो, से कर न तू। अरे बा तक छी की? कोई कता दो ना वना कथी ला? राम खेलन भैया गो, राम खेलन भैया। हाँ के छियै रे? हे तरिगांगने में रहै छै, सुनैत नहि रहै छी। कते गधा करै छै, एते तानि के गधा करै छै तऽ की हेतै बैठल। कथी भेलौ मरचाइ मे? ए मरचाइ के देखै छी ने कनरियो भौजी के सुखै लए दै लए साला ए। नोनिया गेलै मरचाइ। पानि पड़ा देलकै। वएह जे डैमेज छै ताहि सबके छाँटै छै देखै छी ने नहि पत्ता नहि घर में बैठल की करबी, ओ सब तऽ करना जरूरियो रहै छै। कोना कोना एली? एना बोलै जे टहलै एना। रे आइ काल्हि तऽ तू साफे हमर अंगना घर छोड़ि देली रे, की होइ छौ रे? की करबी, घर बैठल काम नहि करबी तऽ एना हेतै। हौ कहलियौ हमर अंगना घर आइ काल्हि की होइ छौ, नहि आबै छी रे, कहैत रहै छियै। तोरा अंगना घर या या न से हेतै आ कहू 4 दा 5 दा हम अंगना नहि एबो 10 दा तब हेतै, बनबे नहि करतै हमरा। तू अखनी कह न तऽ अखनी एबो हम। मरचा कहै छी तू जे काम करबी से काम करबे हमको, साला आ जे हे। करबी से करबे, तोरा खातिर हम जान दे वाला छी रे। सब ठके सबके बौका ठके बाप के सार, कहै मे तोरा पैसा लगै छौ? ओहिना होइ छै, की करबी। तऽ हम अहाँके अपना नजर से नहि देखै छियै ने तऽ बुझियौ ने भूख प्यास सब हमरा नहि नीक लागै छै, सब चीज मरि गेल छै हमरा। तैं तऽ हमहूँ अहाँके नहि देखै छियै तऽ हमरो नहि नीक लागै छै। हाँ सच्चे में? सच्चे तऽ में। यहाँ हमरा से बियाह कर लेबै ने तऽ विधिया नाच दुनू के जोड़ियो एहन रहतै आ गाम पर चलबो लड़बो करबै तऽ केहन केहन देखतै ने अपन दुनू गोटे के जोड़ी, कतेक दिमाग फैल भए जेतै। हँ, चलू। तऽ आइ काल्हि की सब करै छी जरनेटा रे? काम धंधा सब छोड़ि देने छी रे। कतऽ छौ ध्यान रे? भौजी पर है ध्यान। साला भौजी पर, भौजी पर कतऽ केना के ध्यान रहो रे? दोसरे जगह रे ध्यान, लाइन पर चढ़ल ये तू ओना से चमेटा मारि देली। ए हे तों आब लाइन पर चढ़ल पटरिये लगली। तू छोड़ा देली तऽ हमरा अखनी। तू कहिया से पटरी पकड़ऽ लगली रे? फेर आब ध्याने में नहीं तू एहन चीज बात गो बा कते दिन के बाद। अच्छा ले तऽ कोन काम रोजगार बिजनेस व्यापार केना की छौ के? साफे सब चीज तोरा देखै छौ केना ने केना के तोर बुढ़िया कहै छलै ई छोड़ा के बिगाड़ि के राखि देलकै ई आराम खेलना। हम कहलियै गे काकी हम की कहबो तोरा जनरेटरा के, हमर कोन शौक हँ? समझाबै नहि छी, कहै नहि छी काकी के रे जनरेटर? हाँ गो। नहि कहै छी अपना माय? कहब कहै छियौ। नहि तऽ हम तोरा कथी बिगाड़ै छियौ? तऽ हमरा कोइठना बेजा सोचै छियौ तोरा दे। तू किछो ना, तू कथी बिगाड़बी हमर? तऽ फेर हमर अबजस कथी लए लगबैत रहे? कथी करतै, सब तोरा पर ध्यान देने रहै छै। हमर बुढ़िया आर के केहन जराम खेलन बा, बहुत दिन से नहि एलै। ई की करै छियै अहाँ? खेत दिसन जाउ ने। हे गौ तोरी में गौ बिसराइए गेलियै रे साला रे। सब चीज सार तू आबै छी तते गपी छी ने साले तू। देखियौ फौजी हमरा ई गप में लगा देलियै हमरा। कह दखनी ये हजक हेज बकरी गेलै तऽ धान ये ललिया पहिले छै। गौ बाकी ध्यान शीशे टा खाली खाइत हेतै। हम आबै छी खेत से। दौड़ले जो, दौड़ले गो तोरी क्या लेना हेतै सब बकरी। ए छोड़ा के काम है, तू तऽ अपना कोनो काम नहि तोरे करै छी। गप में लगेने रही तऽ हमहूँ बैठल रहियो। हमे गप में लगेने रहियै। एहिना तू की करबी अंगना में? अरे खेत तोर छौ, हम की करबै? चल ने तऽ हम रहबे ने करबै तऽ अंगना में तू चपल अंगना में तू कथी करबी? अरे तोरी 5-10 मिनट रहते हम चलि जेते हमहूँ घर तेरी छी। तू अपना खेत जाइ हम तोरा खेत की जेबो? हे चल ने कनी संग संग रहै छी, लाट मरै छी, नीक रहै कनिये छै। दूर खेत रहतौ तब ने हम जेबो गो। ए तेरी में कते दूर छै धता पर रे? बस तू जो, हम नहीं जा सकबो, ओते बहुत दूर खेत छोड़ छै बहुत। अच्छा तोरा अनमना हम रहबै तऽ जो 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 ले काका तऽ जाइ छियौ। हे तेरी कतहु कोनो सब दिन आबै छियै, आधा घंटा भेबो नहि केलहुँ। आरो ने हम चाय बनबा दै छियौ, पी नहि ले तब जी। है चाय बन पीबै वाला बात तऽ उ बनि गेल रहितियै से बात नहि तेहन छै, लेकिन तोहर पुतोह तेहन फरहर छौ। सोंगरे नहि छै। हाँ दुई गोड़ा द्वार पे ले ये ले की करऽ दसन मलर पड़तै? के छियै? कहै तऽ छौ नाम आ प्रतिष्ठा दुनू घुमा देने छै हमर अखन। तऽ ले जो। हम कहने आबै छियौ रे। हेतै हेतै। चाह दे। तऽ बेसी कला टाइम लगतौ तऽ हम चलि जेबौ, हमरा कोनो औरो काम। गैस छै हमरा कुल्हे बचल होइ छै। ले जो जो जो। हँ सरसोके डाँटमे पर पर एते बस भए गेलै। बैठिया जी है ने तू। बाप रे राम खेलना भैया गमल के की दिए पुते छै, एकरा लेने चल जाइ छै संगे संग लए कऽ खेत बकरी और खकेबै आ उ नहि बुझलकै जे झरना टरा कते पानिमे छै, हम ओकरा चलऽ देबै कहूँ? बाप रे बाप रे भौजी अखनी तक काम करते छै। ला बैठू ने। कथी भेल? बैठू ने कनि कला बैठू ने। बाप रे कते काम करते ने। यौ ने तऽ बैठू ने लगेमे। ए कथी हमरा दै छै बैठे वाला नहियो देबै तबो हेतै। बाप रे, खूब माने, बैठू, बैठू। खूब माने छै भौजी यौ हमरा। मानबै ने तोहर देवर छियै तऽ। अहूँ बैठू ने, ई सब हटा ने दियौ, बर्तन बादोमे माजि देबै, हमही माजि देबै यौ, कथी लए टेंशन लै छियै भौजी? अहाँ खातिर हम जान दए देबै, हे बर्तन के बात करै छियै। एस तरीके नहि तऽ जखनी जरनाटा के देखै छियै ने अङ्गनामे नहि रहै छै ने भैया आरके, जे काम अहाँके बाँकी रहैया ने से काम ताहि ने जरनाटा के बैठू ने यौ ने, लगमे बैठू ने। बैठै छी, बोलू ने। कोनो सब ने भौजी बैठै छै हमरा लिए। एह तरीके कते दिनके बाद आइ मौका भेटलै बातचीत करैके, आ तबो अहाँ ततेक एकदमसँ रुसैत रहै छियै ने। कोना गेल कनिया? हम खेलना छियै रे, ककरो था नहि रहै छै। कहै छियै दू गोरा जे दुआरि पर एबो कयल छै, चाहियो तहियो बना कऽ दही, हमर तऽ नाम मिटा देबही तोहर आओरके। की कहबो हम तोहर आओरके, लोग आबै छै छम छम करै छै जे चाय पीथिन, ई कथी टाइम भए गेल छै ने। बाजऽ ने, कोना छह? कते सुन्दरता छै ने जे हम सोचने नहि रहियै जे भौजी हमरा लव करतै या चाहे हमरासँ बात विचार करतै चाहे प्रेम करतै। सब खेल हम जानै छियै। आइ हमरासँ बातचीत जे करै छै ने से हमर कलेजा एते टाके भए गेलै भौजी। हमर मुँह कान भले नीक रहै नहि रहै, लेकिन हम अहाँके बड्ड चाहै छी, गाम समाजसँ सबसँ बेसी अहाँके हम चाहै छी। एहि छौड़ाके रमखल्लाके कहै छियै रे, हमरा घर अङ्गनामे कोइ नहि आबे, तोरा तऽ बापसँ हम भेंट करेबो रे तो हम। यार ने बैठू ने, बैठू ने गौबा, कम से कम बैठबो करू ने गौबा, कते नीक लागै छै अहाँ जब तो अहाँ जे एना फादा के फादा के गप करै छ, दुआर पर लोग जे बैठल, रामचंद्रा नहि कहियो आबै वाला। तोरा चाय कहै छै बनबै जाउ ने, चाय चाय- बेर हल्ला देलियै। चाय बना ने दियौ भौजी, जाउ ने। तू चाय बनेबह आ कि गप करबह? नहि जाइ छै, चाय चाये बना दे जाउ। हे, आ तू की लै छी एहिठिना? वएह करती गप विचार नहि कर सकै छी गो भौजी से। हाँ, बढ़िया विचार। दुआरि पर चल ने, एकटा मेजबानो बैठल छै, आ चाह बना कऽ कनिया लाबतै, विचार ओही ठिना ठीक रहतौ बौरी। हाँ चलो होते, चलो चलो, करबह की? ले चाय बना दे भौजी। हेतै, चलू, तू चल ओन दुआरे पर बैठ, चल ना ओतऽ। कथी लए टका- चल ना, बार दही ने। रान गो- जे कहै छौ से रान गो- से कर न तू, जे कहै छौ से कर न तू। रान गो। हैं? डंगा बाजी कर। हे तेरी कथी ले मार दे दसन का? हे ए, रुक न, हे तेरी के रह न, भेलो की? ए नहीं सुन न, तू चाय बनबे गेली पकड़ तू ना, भागि डंगबे। जेतै। नहि भागबै गो। ए नहीं भाग, देखै त भागेला तू कहली जाइ छौ चाय दे कनी। मारि देलकै गो। कथी भेलो गो? तोरा की कहबो, आब खोलि कऽ कहै भला गप छियै। ए त तू गेलही ने, कहली ने जे कन्या के जे चाय बनबे ला। देखी, ई आराम खेलना दुनू टा छै पार्टनर। हाँ बात बुझि गेलही? ओकरासँ गप कए कऽ ओकरा निकालि दै छै, आ ई एकरा जनी जाइत ले जा कऽ बकरी गो फदार फदार भौजी भौजी ओकरा केना मारे बकरी के, हम की करब? पकड़ कऽ तोरे दिए हेठा लोग के तोड़ ले रहे जो बुढ़ी तोड़े ले जाइ जे बकरी पोसना छै, बकरी के ओकरा तोरर के ई खानदानीय तामस आबै छौ पहिने से गौ काका, अखनी एक खेल के ललिया गेल छै धान, एक दिसन से सबटा कतर के खा गेलै, हम तो और खाली छोड़ देलियो रे। तोहर गेलो धान ललिया, बुझि गेलही? सार का ये ने ओकरा मन ठिका आ दे। एकरा बहुरिया के लेल के ई गोलिया, आब कह कोना करबिही तू? चल, हमरा तामस चढ़ल छै आ जे हमरा पीठी के चमड़ा नहीं तोड़ देलिए, जेल जी हाथ। हाँ, हम अब जे करेगा तो हेरो हेरो। एना सुन ने रे। नहीं सुनबै, चल जेतै तब ककरा मारबै? ई के छियै से हम पूछै छी। ई जर तू कतऽ गेल रही रे? तोरा कहलियै खेत जाय लए, तऽ एना कतऽ गेलही रे? तोहाँ जे छै रह न। कतऽ रही? तोहाँ जे छै रह न रे, सब बापू तेहने छी, तब घरमे हुड़ार ढुकै छौ की? ए तू कतऽ गेल रही जे की करैत रहै छी? की बजै छै बुढ़बा? छियै सही बात से पूछी एगो ने। कहै छै, एगो कहि ने दही कहै छै, लगल कहै छै, एगो कहै छै। तू तऽ पकड़ रह न लै छी, तू। मारले रहै छी। तू तू रह न रे। कौन कनी मारल दे हमरा? रह न गौ, कह नहि मारऽ पड़तै। कह न तू, कथी भेल? हेरो भेलै कुछो न, तोहा बहरेली। हमरा संगे गेलै यो। तऽ सुन ने, संगे गेलै तऽ फेर घर केना के एलै? घर अपना घर में रह। नहि, अरखा घर में। हटा तऽ कनी। एगो बा, गौ बा, रुको रुको बाबू, गौ बाबू, मरि गेलियै गौ। ओहि कता जो न, ओहि कता, ओहि कता, ओहि कता। हे तरी करे तऽ हाथ टूटते छोड़ा करे। हाथ दै छी कथी लए? मरि गेलियै गौ। खून हम सार बचा न दही खून क्या तरी के न तऽ रह न रे। बाबू, रुक रुक बाबू, मरि गेलियै। मन कहलियौ ओहि कता जो न, ओना कथी लए बचा दे तू, रह न। कहै छै गौ। कथी लए गेल रही? एगो सुनते कहै छै बात। सुनै वाला गप छै। घर का तोरा बहुल फदर फदर हम चाह बनबै। हमरा बहुल गेल रही गो। नहि तऽ ककरा बहुल जेतै? हमरा बहुल ए नहि गेल नहि रहे, रह न रे, नहि गेल पूछऽ रहे। दे न रे। गेल एते नहि तोर रहे, पर एगो सिरे पर। बैठल रहे लगमे। गप कहै छै सुपते गप गो। सुपत गप की गो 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 अगो सुपते ए, रह न, रह न, तू की सुपत बजै छी? तोरा के न चिन्है छै सौंसे टोल मे? नेताजी छै मानल नहि। कोन तोरा सौंसे टोल मे के न चिन्है? ओइ कत्ता चल न ओना माथा, तोरा सौंसे टोल मे के न बुझै छै? फोड़ देबो। रुको। फोड़ देबो सार। बैठ। नहि गो। रह रे। कुंडी का फोड़। रह रे, रह रह रे। बीचे में मरि जेतै एके बेर खुली सुपते बात कहै। ए, चुप न। पानि पीबही? अरे नहि सुन गो। न। हाँ? रह गो, रह गो। नहि गो। रे। नहि गो। जा दियो। नहि गो, एगो बा गो। दियौ। नहि गो। रह न रे। बचा दे न। बच्चा दे चो, नहीं मारतो, रह रे। ढोकन होना रे। एकटा बात कहत है। एगो फाड़ देली। चुप। उ छोड़ा रहै छै अंगना मे, तब तू नहि आबै छी। बुढ़वा कहै छै उ जखनी निकललै आगुए पाछुए जेना बनभौस घुरैत रहै छै सुखै खातिर, तेना तू घुरैत रहै छी। एगो के चारू भर के झोंकड़ी झाँकड़ी सब खतम कए देली। रह न रे। कही न तू। तऽ झोंकड़ी झाँकड़ी सब खतम कए देली आ उ निकलै छै आ तू प्रवेश करै छी, तोहर तुरंत प्रवेश। एगो बात नहि बुझली। उ भेलो आउट, ई भेलो इन। एगो हमरा सामने में तऽ एलै हमरा से। एगो ओकरा कनि कनि एकरा आबै नहि घिचतै। गो बाबू, गो बाबू। भत्ता पर आ, आ, कहली हमरा नहि छै छुट्टी। आ, रह न रे। तोहरा के अंगना में छुट्टी। नहि गो, नहि। रे। अंगना गो। हवा में दिया न दे। रह न। टांगे नहीं रहते एते रह केना? कहै छौ रह। हम तऽ कहै छै एहन एहन का पहिले एकरो बात बुझ न। हाथा रोटी पकै छै बहुरियो के आइ पूछि ले। ओकरो बाप से भेंट करा देबै। रह रे। हम शोर करबै, इहो एको दिन ने कान बात देतो। ये घर वाला छी, हमर शोर करै छै। ओरिजिनल घर वाला ई छी। गलूसन उठा ए तोहूँ छी बड़ा हल्ला करै छी। आइ के पानि देबही तू? ओरिजिनल देबही? आगि मे के पानि देबियै जी। बाबू ठीके कहली। ओरिजिनल गप एकरो बुझबी कथी छियै तब न। ई बाबू कहै छै हमरा लाज होइया। तब नहि दै छै हमरा। ए तर के रह न, पूछते छियै तऽ हल्ला के दिल करै छी। कही रे। एगो उ नहि रहै छै। ओ बाप रे। ओना बलगले मे पटकै छै। रह न, तोरा डरबै छौ रे। एगो दीपका के भाँज नहि बुझना छी। रह न, हम तोरा कहै छौ बेरनमा तक न कहलियो जे ई नहि रहै छै अंगना मे, तखनी तू कहै छै बुढ़वा प्रवेश करै छी तू, कारण की? एगो एगो कथी खातिर आबैत रहियो गो? गो राम खेलन भैया के सर रहे ने गो, हमरा से बहुत प्यार करैत रहे गो। ओकर सर? हाँ गो, जब तक ओकरा नहीं देखिए तब तक हमरा नींद नहीं है गो। हम कहलिए जाइ छियै भौजी ल, ओकरे बढ़िया से फुसिएबै, भौजी के कहबै बियाह करा दे। भौजी के फुसियबी? ए ओकरा कहते अपना बहिन से बियाह बियाह करा करा दे। देबै खातिर हम भौजी से के कोनो खातिर बात जाइ छै। विचार नहि। तोरा गाना गाबै लए कोन? कोन गो? ये छोटकी भौजी। एगो बा- ए रह न, रह न रे। जगार हम नहीं रहबै। रह न रे, रह न रे, ले बरी। ई ए। गीत गाबना छली कहियो? नहि आ गो, ढोकन सब फोड़े देबै कपार। गो, ए रो रो। घर मे गाबि ए लेबै। रो, ई छोड़ा जे करै छै उ तोरा मुंह कान लगै छौ एहन जे तोरा बहुरिया के पटिया नहि गो, सकता? कहियो ने गो, बा गो। मुंह दोसर रहै छै एकटा। कहियो ना। एकटा ऊ मुंह दोसर रहै छै। नहि, उ आब उ मुंह के बात करै छै। हँ हँ। से नहि नहि छै हम गो। तोरा कहै छौ एकटा बात कहता। एगो एकर देखी छोड़ा केहन बढ़िया छै, ई नहि ओहन काम करे वाला छै। रहले बात तोहर सर के। कहियो ने हम एहन काम डायरेक्ट हमरा कहितियै राम खेलौन भैया, तोर सर हमरा। तोरा कहे एकरा डर भेलै आ ताबा दुनू बाप दे कुछो नहि बुझै छी। खा बुझहन ये देखबे नहि केली। बात बुझि के ई नहि छौड़ा जे देखतियै तऽ अपने बिक बिक हम मरि जैतियै। अपन घर हटले ने जे दोसर के खून। वएह कहै छै तऽ बाप कहै छै हमरा लाज कहै होइया। छी। रहै छै हमर घरो वाली के। बोलो सुबल। अहिना अहिना आदमी में खून करै छै। एके ठीन बैठल रही, पकड़ल तऽ छियै। एक ठीन बैठ नहि सकै छै। कथी लए बैठे छै? एना के बैठले। बैठ नहि सकै। पकड़ल गेम रहियै गोते लग हम नहि कहै गो। छै अलगे मे रहियै, सटि गेल रहै। नहि गो, बुढ़वा लगा के कहै छै। ए, तऽ भौजी छियै, गपे सपे कोनो करै छै। ई आदमीए बड़ी पुरना लोग छै, एतेक संख्या एकरा दाब लग छै। ए मनुष्य नहि हेबी। बढ़िया देलकै गो। हमरो आरके भौजी रहै, कहाँ जाइ छलियै ओना करै। तोर सबटा भौजी तऽ यहाँ छेबे करै छियै, मरि गेलो तोर सबटा भौजी। मरलै ने के रहलै? वएह शोक चिंता से मरि गेलै। दिया आर हमरा लग कहियो न लगबै। छोड़ दे जो, आइ दिन से ना बेर जो। आइ दिन से नहि आबिया सार, तू घिना गेल छी। चल तऽ तू कतऽ जाइ छी? नमस्कार, हम राम खेलन। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आप यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, यस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।